नमस्कार मित्र सब, आदित्य आर्ट्स क्लासेज में अहाँ सबके स्वागत कर रहल छी। आइ हम अहाँ सबके लेल क्लास 12वीं मैथिली के जे सेंटअप एग्जामिनेशन भेल हन ओहिके आंसर की लऽ कऽ अयलहुँ हन। देखियौ ई क्लास 12वीं के अछि, साइंस आर्ट्स कॉमर्स तीनों फैकल्टी के देख देख रहल छियै जगह, यानी कि I S C, I com, I ए और वोकेशनल कोर्स जे होइए ने, यानी कि चारू के लेल ई वीडियो अछि। जिनका एग्जाम भऽ गेल ओ आरामसँ अपना अहाँ मिला लिअ, 100 के 100 क्वेश्चन हम करायब एहि वीडियोमे और चेक कऽ लिअ जे अहाँ कते सही भेल हन। आ जिनका एग्जाम अखन तक नहि भेल हन अहाँ सबके इएह क्वेश्चन आयत, एहिके लेल अहाँ सब ई क्वेश्चनके शुरूसँ लऽ कऽ अन्त तक जरूर देख लिअ, ठीक छै। जिनका एग्जाम भऽ गेल हन ओ आरामसँ मिला लिअ, जिनका नहि भेल हन अहाँके इएह क्वेश्चन रहत, कियाकि बिहार बोर्डके तरफसँ मात्र एक सेट प्रत्येक विषयके तैयार कयल गेल अछि आ सबके एग्जाम आगे पीछे भऽ रहल अछि, ठीक छै। तऽ अहाँ सबके लेल हम एहि वीडियोमे 1 लऽ कऽ 100 तक 100% सहीसँ अहाँके हम आंसर की प्रोवाइड करबा रहल छी। एहिके लेल अहाँ सब अगर चाहै छी कि मैथिलीके सम्पूर्ण तैयारी, तऽ एहि चैनलके सब्सक्राइब करू आओर ताहिके बाद अन्तमे अपना मित्र सबके ई वीडियो सेहो शेयर कऽ देबै, जाहिसँ हुनको सबके तैयारी बढ़िआँसँ मैथिलीके भऽ सकै छै, ठीक छै। तऽ चलू वीडियोके शुरू कऽ रहल छी। फर्स्ट क्वेश्चन अछि अहाँ सबके, कारी अक्षर, कारी अक्षर जानिते छियै कहै छै बीचमे खाली स्थानके भरबाक लेल, तऽ कारी अक्षर महीष बराबर, तऽ एक के अहाँके उत्तर भऽ जायत बी भऽ जायत, ठीक छै। क्वेश्चन नंबर 2 अछि, गुड़क मारी एतय रिक्त स्थानमे होइत अछि, तऽ गुड़क मारी एतय रिक्त स्थानमे हेतै, ध्यान देबै एहिके अहाँके उत्तर भऽ जायत डी भऽ जायत। क्वेश्चन नंबर 3 अछि, जी जानसँ, जी जानसँ मुहावराके अर्थ होइत अछि, तऽ अहाँके 3 के उत्तर भऽ जायत डी, 3 के उत्तर की भऽ जेतै डी भऽ जेतै। क्वेश्चन नंबर 4 अछि अहाँके, उनचासो बासत बहक, उनचासो बसात बहबक अर्थ अछि, कहै छै उनचासो बसात बहब, अहाँके सामने 4 गो ऑप्शन अछि, भीख मांगब, नींद लागब, कठिन परिश्रम करब, चौतरफा विपत्ति, यानी कि 4 के उत्तर भऽ जेतै अहाँके सी, कठिन परिश्रम करब। क्वेश्चन नंबर 5 अछि, मनिन्द्र के संधि विच्छेद होइत अछि, तऽ मुनि प्लस इंद्र, यानी कि 5 के अहाँके राइट आंसर ए भऽ जायत। अहाँके हम 1 से लऽ कऽ 100 तक करा रहल छी, एहि दुआरे फटाफट अहाँके सिर्फ आंसर बता रहल छी, अन्यथा वीडियो बहुत लम्बा भऽ जायत, कियाकि 100 क्वेश्चन के हम अहाँके हम आंसर बता रहल छी, ठीक छै, 1 से लऽ कऽ 100 तक। परमार्थ के संधि विच्छेद होइत अछि, परमार्थ के संधि विच्छेद की होइ छै, तऽ 6 के अहाँके एकदमसँ राइट आंसर भऽ जायत परम प्लस अर्थ, यानी कि सी भऽ जायत। क्वेश्चन नंबर 7 की ओर चलू, विद्या प्लस अर्थी के संधि होइत अछि, तऽ विद्यार्थी की होइ छै, विद्यार्थी। क्वेश्चन नंबर 8 अछि, देवालय, देवालय के संधि विच्छेद होइत अछि, तऽ देव प्लस आलय, कथी, देव प्लस आलय, तऽ बी भऽ जायत राइट आंसर। देखियौ जिनका सबके एग्जाम भेल हन तऽ ओ फटाफट मिला लिअ, जिनका नहि भेल हन इएह क्वेश्चन आयत, एहिके लेल अहाँ सब बढ़िआँसँ तैयारी एहि चैनलके माध्यमसँ कऽ सकै छी। आ पहिल बेर अगर विजिट कऽ रहल छी तऽ चैनलके सब्सक्राइब कऽ लिअ, कियाकि अहाँके हम 12वीं मैथिलीके सम्पूर्ण तैयारी एहि चैनलके माध्यमसँ करायब। शुरुआत कऽ देने छी, पिछला साल भी करेलो रहए, इहो साल करायब। क्वेश्चन नंबर 9 अछि, जे समय बीति गेल अछि से कहबै अछि, तऽ भूतकाल। क्वेश्चन नंबर 10 अछि, आइ ओ गाम गेला में ओ सर्वनाम अछि, तऽ पुरुषवाचक सर्वनाम अछि, 10 के ए। क्वेश्चन नंबर 11 अछि, धनुषकार के संधि विच्छेद होइत अछि, तऽ धनु, धनु प्लस टंकार, तऽ 11 के सी भऽ जायत। क्वेश्चन नंबर 12 अछि, क्वेश्चन नंबर 12 अछि अहाँके, उत्सिक्त के संधि विच्छेद होइत अछि, तऽ उत प्लस शिष्ट, यानी कि बी भऽ जायत 12 के। क्वेश्चन नंबर 13 अछि, कृष्ण प्लस न के संधि होइत अछि, तऽ अहाँके कृष्ण होइ छै, 13 के भऽ जायत बी। क्वेश्चन नंबर 14 अछि, नीरस के संधि विच्छेद होइत अछि, तऽ निह प्लस रस, की हेतै अहाँके, निह प्लस रस हैत, ठीक छै। क्वेश्चन नंबर 15 अछि, मैथिली भाषाक मूल लिपि अछि, तऽ तिरहुता, तिरहुत जकरा कहै छियै, आ मैथिलीके जे मूल लिपिके अगर बात करी तऽ की छै, तिरहुतिया, ठीक छै। देखियौ और एक महत्वपूर्ण सूचना अछि अहाँके, देखियौ अगर अहाँ सब कोइ बहेरीके छात्र सब छी, अगर चाहै छी मैथिलीके ऑफलाइन क्लास करबाक लेल, बहेरीके अगल बगल चाहे मधुबन हुए, चाहे नारायण ढोट हुए, डोहट नारायण हुए, चाहे परसा बघौनी, एहि अगल बगलके जते छात्र सब छी, अगर चाहै छी मैथिलीके ऑफलाइन क्लास, तऽ अहाँ कर्पूरी चौक बहेरी आबि कऽ आदित्य आर्ट्स क्लासेस जुड़ि सकै छी आओर ऑफलाइन क्लासके माध्यमसँ भी अहाँ सब तैयारी कऽ सकै छी, अन्यथा घर बैठल ऑनलाइन क्लासो कऽ लिअ, कोइ दिक्कत नहि। ठीक छै, तऽ दरभंगाके अगल आसपासके छात्र छी, कर्पूरी चौकके अगल बगल गाँवके छात्र सब छी, तऽ आबि कऽ अहाँ सब ऑफलाइन क्लास भी कऽ सकै छी, कियाकि ई संस्था अहाँके बहेरी कर्पूरी चौकमे अछि। ठीक छै, चलू क्वेश्चन नंबर 16 अछि, विशेषणक कतेक भेद अछि? विशेषणक 4 भेद अछि। कए गो? 4। क्वेश्चन नंबर 17 अछि, बर्बरक के विपरार्थक होइत अछि तऽ अहाँके सभ्य। की हेतै? सभ्य। क्वेश्चन नंबर 18 अछि, ह्रस्व के विलोम शब्द होइत अछि। ह्रस्व के दीर्घ। ह्रस्व की होइ छै? दीर्घ। क्वेश्चन नंबर 19 अछि, सरियाती के अर्थ होइत अछि। तऽ सरियाती के अर्थ होइ छै जे कन्या पक्ष नहि रहै छै हुनका सबके की कहै छै? सरियाती। की बरियाती बर पक्षक के। क्वेश्चन नंबर 20 अछि, रुधिर के शब्दार्थ यानी कि रुधिर के शब्दार्थ होइत अछि तऽ रक्तो होइ छै, शोणितो होइ छै, खूनो होइ छै। एहिके लेल अहाँके 20 के डी आंसर एकदमसँ राइट अछि। क्वेश्चन नंबर 20 अछि, दुनिया के पर्यायवाची अछि। दुनिया के संसार। क्वेश्चन नंबर 22 अछि, शरीफ के पर्यायवाची शब्द अछि। तऽ शरीफ के साँपो हेतै, उरगो हेतै, विषधरो हेतै। एहिके लेल अहाँके 22 के द राइट आंसर डी भऽ जायत। ठीक छै, क्वेश्चन नंबर 23 अछि मित्र सब, विपत्र के विपरार्थक शब्द होइत अछि। तऽ विपत्र के समपत्र यानी कि बी अहाँके एकदमसँ सही से उत्तर अछि। क्वेश्चन नंबर 24 अछि, कल्पित के विलोम शब्द होइत अछि। तऽ कल्पित के विलोम शब्द जे होइ छै यथार्थ होइ छै। की होइ छै? यथार्थ। क्वेश्चन नंबर 25 अछि, परिमित का विपरार्थक शब्द होइत अछि। तऽ अप अहाँके मतलब 25 के जे भऽ जेतै ऑप्शन नंबर ए 100% सही। क्वेश्चन नंबर 26 अछि, शोषक के विलोम शब्द होइत अछि। तऽ शोषक के होइ छै अहाँके पोषक। की होइ छै? पोषक होइ छै। क्वेश्चन नंबर 27 अछि, सलज के विपरार्थक शब्द होइत अछि। सलज की होइ छै अहाँके? निर्लज। की होइ छै? सलज के निर्लज यानी कि डी भऽ जाय 27 के the right answer. Question number 28 अछि, वृद्धि के विलोम शब्द होइ छै। तऽ वृद्धि के विलोम होइ छै यानी उल्टा होइ छै ह्रास। की होइ छै? ह्रास। क्वेश्चन नंबर 29 अछि सब, अंश के अंश शब्दक समानार्थक शब्द की हैत? अंश के, तऽ अंश के हेतै अहाँके भाग हैत। की हैत? भाग। क्वेश्चन नंबर 30 अछि, अवधि शब्दक अर्थ होइ छै। तऽ अवधि के अ यानी कि अवधि शब्द के अर्थ की हेतै? तऽ अवधि के कालो हेतै, समयो हेतै, अवध भाषाओ होइ छै। एहिके लऽ कऽ अहाँके 30 के आंसर डी एकदमसँ सही। की यानी कि डी। क्वेश्चन नंबर 31 अछि, यानी भाई पूरा 100 क्वेश्चन करा रहल छी, एहिके लेल अहाँ सब आरामसँ ध्यानसँ देखियौ, धरफड़ नहि करैके, कियाकि 100 के 100 क्वेश्चन अहाँके बना कऽ जाइके छै। अगर मैथिलीके बढ़िआँसँ तैयारी करबै तऽ अहाँके 90+ नंबर आनि सकै छी, कियाकि हमर बहुत सारा बच्चा जे छै अहाँके ऑनलाइन क्लास कऽ कऽ 88, 89 नंबर, 90 नंबर, 95 नंबर लेने अछि पिछला साल। चलू, आओर ऑफलाइन क्लासमे तऽ आओर अहाँ कऽ सकै छी, ओहोमे बढ़िआँ रहत। ठीक छै, कर्पूरी चौक बहेरी आदित्य आर क्लासेससँ जुड़ि कऽ अहाँ ऑफलाइन क्लास लऽ सकै छी। क्वेश्चन नंबर 31 अछि, अशक्त शब्दक समानार्थक शब्द अछि। अशक्त शब्दक समानार्थक शब्द अछि। तऽ भऽ जायत अहाँके शक्तिहीन। की भऽ जायत अहाँके? शक्तिहीन। क्वेश्चन नंबर 32 अछि, इतर के शब्दार्थ होइत अछि। इतर के हेतै दोसर। की हेतै? इतर के शब्दार्थ होइ छै अहाँके दोसर। क्वेश्चन नंबर 33 अछि, कचरब के शब्दार्थ होइ छै। कचरब के होइ छै तऽ की होइ छै? खूब खायब। क्वेश्चन नंबर 34 अछि, कुंजर के शब्दार्थ होइ छै। कुंजर के शब्दार्थ होइ छै अहाँके हाथी। की होइ छै? हाथी। क्वेश्चन 35 अछि, बागेश्वरी के पर्यायवाची शब्द अछि। तऽ बागेश्वरी के पर्यायवाची शब्द अहाँके हैत सरस्वती। की हेतै? सरस्वती। क्वेश्चन नंबर 36 अछि, परिणय के पर्यायवाची शब्द अछि। तऽ परिणय के पर्यायवाची शब्द हैत अहाँके विवाह। क्वेश्चन नंबर 37 अछि, निर्वाह के पर्यायवाची शब्द अछि। तऽ निर्वाह के जे पर्यायवाची शब्द होइ छै अहाँके की होइ छै? मोक्ष होइ छै। की होइ छै? मोक्ष। ठीक छै, चलू आगे क्वेश्चन बढ़ि रहल छी। क्वेश्चन अछि अहाँ सबके लेल, अवंती के पर्यायवाची शब्द अछि। अवंती के पर्यायवाची शब्द छै तऽ अहाँके उत्तर भऽ जेतै के डी यानी कि अपकर्ष। की भऽ जेतै? अपकर्ष। डी द राइट आंसर भऽ जायत अहाँके। क्वेश्चन नंबर 39 अछि, प्रवीणक पर्यायवाची शब्द अछि। तऽ प्रवीणक पर्यायवाची शब्द होइ छै की होइ छै, यानी कि होइ छै अहाँके चतुर। की होइ छै? चतुर। तऽ एहिके लेल भऽ जायत A the right answer. Question number 40 अछि, दिलक पर्यायवाची शब्द अछि। दिलक पर्यायवाची दिल के हृदय। की दिल के की होइ छै? हृदय। तऽ क्वेश्चन बढ़िआँ से याद रहत ने सबके, बुझै छियै। क्वेश्चन नंबर किया तऽ अखन पढ़ाइ पर कम ध्यान आ दिल पर बेसी अहाँ सब ध्यान दै छी। क्वेश्चन नंबर 41 अछि, ज्योतिश्वरक कृति अछि। तऽ देखियौ ज्योतिश्वरके जे छै ने सभे छी, वर्णरत्नाकर, धूर्त समागम, पंचाशायक, उपयुक्त सभी। तऽ 41 के द राइट आंसर अहाँके डी भऽ जायत। क्वेश्चन नंबर 42 अछि, कलरव शब्दक अर्थ होइ छै। कलरव के होइ छै शब्द के अर्थ जानै छियै? कलरव के होइ छै मधुर शब्द। की होइ छै? मधुर शब्द। क्वेश्चन नंबर 43 अछि, नदी के समृद्धि विशेषता अछि। नदी के समृद्धि विशेषता अछि तऽ वर्षा ऋतु। अगर अहाँ सबके वीडियो पसंद आबी तऽ अहाँ सब लाइक करू। कि लाइक करे में कुछ जाय थोड़े कहिए ना, सब्सक्राइबो करबे तऽ कुछ घटत थोड़े ना। सब्सक्राइब कऽ दियौ आ लाइक कऽ दियौ, कियाकि अहाँके एक लाइक आओर एक सब्सक्राइबर हमरा आगे वीडियो बनबाबैके लेल मोटिवेट करैत अछि। एहिके लेल फटाफट अहाँ सब सब्सक्राइब करू, लाइक करू वीडियोके, ठीक छै। आब शेयर केना नहि भूलबै, शेयरो करू अपना मित्र सबमे। आदित्यक प्रचण्डता धूलिक समूह झंझानिलक वेग पाँति अछि। ई जे छै कि अहाँके ग्रीष्म ग्रीष्मवर्णाक जे छै ने ओहिमे सँ ई पंक्ति लेल गेल छै, बुझलियै। तऽ सी भऽ जायत अहाँके उत्तर। क्वेश्चन नंबर 45 अछि, परमेश्वर झाके जन्म स्थान अछि। तऽ परमेश्वर झाके जन्म जे छै ने अहाँके तरौनी गाँवमे भेलै रहए। कतऽ, कोन गाँवमे? तरौनी। क्वेश्चन नंबर अहाँके 46 अछि, सीमंतनीके विद्या अछि। तऽ सीमंतनी जे छै अहाँके आख्यायिका, यानी कि अहाँके भऽ जेतै C the right answer. Question number 47 अछि, वेदांत दीपक के कृति छनि। तऽ वेदांत दीपक जे छै अहाँके यानी कि गंगानाथ झा के कृति छै। किनक छै? तऽ गंगानाथ झा के। क्वेश्चन नंबर 48 अछि, भारतक चीन के मध्य युद्ध कहिया भेलै? तऽ अहाँ सब जानते छी भारत और चीन के बीच 1962 में युद्ध भेलै रहै। 1962, 1962। क्वेश्चन नंबर 49 अछि, रूना कृति अछि। तऽ मनमोहन झा। कोन झा? मनमोहन झा। क्वेश्चन नंबर 50 अछि, उपकर्म के शब्दार्थ होइत अछि। तऽ उपकर्म के शब्दार्थ होइ छै अहाँके योजना। क्वेश्चन नंबर 51 अछि, हाथी दाँतक कृति विद्या अछि। हाथी दाँतक जे छै अहाँके एकांकी अछि। देखियौ हम कहलहुँ हन 100 के 100 तऽ 100 के 100 करायब, कियाकि अहाँके 100 के 100 अगर ई क्वेश्चन देख लै छियै तऽ अहाँके की हैत, बोर्ड के पैटर्न पता चलि जायत आ ताहिके बाद अहाँके एहिमे सँ बहुत क्वेश्चन बोर्ड एग्जाम भेटत। मित्र जरूर देख लेबै, यानी एहिमे सँ अहाँके कमसँ कम 25-30 गो क्वेश्चन जे अहाँके बोर्ड एग्जाममे देखबाक मिलत। एहिके लेल अहाँ सब एहि वीडियोके शुरूसँ अन्त तक जरूर देखब, ठीक छै। आओर बोर्डके पैटर्नो केना बोर्ड पूछि रहल छै क्वेश्चन सेहो अहाँके पता चलि जायत, ठीक छै। क्वेश्चन नंबर 52 अछि, प्रबोध नारायण सिंहके सम्पादित कयलनि तऽ मिथिला दर्शन। कोन दर्शन? मिथिला दर्शन। क्वेश्चन नंबर 53 अछि, थालक अधिक होइ छै, यानी जे थाल कादो जे होइ छै कोन ऋतुमे होइ छै? यानी थाल कादो तऽ वर्षे ऋतुमे हेतै ने। कोन ऋतुमे? वर्षा ऋतु, वर्षा ऋतु। क्वेश्चन नंबर 54 अछि, रूना कथामे हवलदारक नियुक्ति छलाह तऽ मणिपुर फ्रंटमे। क्वेश्चन नंबर 55, छगन मलजी और नेताजी सौदा नक्की कैलक, मतलब कि छगन मलजी और नेताजी छै कन अहाँके नहि छै हाथी दाँत पढ़ने छियै ने, हाथी दाँत जे चैप्टर अछि अहाँके बारहवीं मैथिली पाठके, तऽ नेताजी और छगन मलजी जे छै सौदा करै छै कतेमे? 7000 मे। कतेमे? 7000 मे। कहबै कथीके सर सौदा करै छै? देखियौ सौदा करै छै लड़कीके सौदा करै छै दुनू मिलकऽ 7000 मे। बात शुरू भेल, पहिले कहलक छगन मलजी हम 4000 देब, तऽ ओ कहलक नहि 10,000 से कम नहि देब, 10,000 से कम नहि लेब। तऽ अन्तमे जाकऽ 7000 मे डील फाइनल भऽ जाइ छै, मतलब कि लड़कीके, ठीक छै। क्वेश्चन नंबर 56 अछि, हरिया एकांकी पात्र अछि। हरिया जे छै ने अहाँके हाथी दाँतक एकांकी पात्र अछि। क्वेश्चन नंबर 57 अछि, दुर्गानाथ झाक रचना अछि। तऽ दुर्गानाथ झाक रचना जे छै अहाँके मैथिली साहित्यमे मैथिली साहित्यक इतिहास। क्वेश्चन नंबर 58 अछि, राजकमल चौधरीके जन्म भेलनि। देखियौ राजकमल चौधरीके छै ने अहाँके 1929 मे जन्म भेल छल। क्वेश्चन नंबर 59 अछि, राजकमल चौधरी कृति निर्मोही बालम हमर के विद्या की छियै? यानी कि काव्य विद्या पूछै छै ने, देखियौ कथा छियै निर्मोही बालम हमर। ठीक छै। क्वेश्चन नंबर 60 अछि, टेकना झा कथाके पात्र छथि। तऽ देखियौ टेकना जे छै ने अहाँके ललका पाग कथाके पात्र छथि, पात्र। क्वेश्चन नंबर 61 अछि, बैजनाथ मल्लिक विधुके जन्म, बैजनाथ मल्लिक विधुके जन्म भेलनि तऽ अहाँके 1912, कहिया? 1912, ठीक छै। क्वेश्चन नंबर 62 अछि, सुखधा के शब्दार्थ अछि तऽ अहाँके भऽ जेतै भूख भऽ जायत, डी भऽ जायत द राइट आंसर। क्वेश्चन नंबर 63 अछि, उषा किरण खानक कृति हसीन मंजिल की विद्या अछि तऽ भऽ जेतै अहाँके ए यानी कि उपन्यास। क्वेश्चन नंबर 64 अछि, पेरुक शब्दक अर्थ होइत अछि तऽ पेरुक शब्दके अर्थ होइ छै शारीरिक बल, की होइ छै? शारीरिक बल। क्वेश्चन नंबर 65 अछि, भीमनाथ झाके त्रिधाराके विद्या अछि तऽ अहाँके कविता छियै। भीमनाथ झाके जे त्रिधारा छै ने ओ की छियै? कविता। क्वेश्चन नंबर 66 अछि, मंतेश्वर झाक कृति पराजयके विद्या की अछि तऽ पराजयके विद्या छै अहाँके नाटक। 100% सब सही सही याद रखम, एहि जगह गलती होइके कोनो चांसे नहि। हँ 100 मे एगो गलती कहूँ भऽ जाय तऽ भऽ जाय, 99 गो तऽ सहिए हेतै, ई तऽ हमर एते दावाके साथ कहि सकै छी। ठठरीके अर्थ होइ छै, ठठरीके नहि होइ छै ठठेर, जे नहि कहै छै देहमे मांस नहि छौ खाली ठठेर छौ, यानी कि कंकाल जकरा कहै छियै, की हेतै? कंकाल। क्वेश्चन नंबर 68 अछि, भीमनाथ झा मिथिला मिहिर उपसंपादक छलाह तऽ अहाँके कहियासँ लऽ कऽ तक? 1973 लऽ कऽ 1982 तक। क्वेश्चन नंबर 69 अछि, परिष्कारक शब्दार्थ होइत अछि तऽ परिष्कारक हेतै अहाँके साज सम्मान संस्कार सफाइ, डी एहिमे सँ सब भऽ जेतै, डी भऽ जेतै 69 के। 70 नंबर क्वेश्चन अछि, अग्रतः सकल शास्त्र पृष्ठ सराह धनो कविता के कृति थिक तऽ मार्कंडे प्रवासी लिखित, याद रखम मार्कंडे प्रवासी के। फटाफट देखियौ बढ़िआँसँ, ठीक छै। तऽ याद रखम अहाँ सबके अगर ऑफलाइन क्लास करबाक चाहै छी तऽ कर्पूरी चौक बहेरीसँ जुड़ू, आदित्य आर्ट क्लासेज यूट्यूब पर गूगल पर जाकर सर्च मारू, नंबर लिअ, फटाफट कॉल करू और आबि कऽ जुड़ि जाउ, ठीक छै। और अहाँ सब घर बैठलो ऑनलाइन क्लास कऽ सकै छी या ऑफलाइन क्लास करबै लए चाहै छी दरभंगा बहेरीमे ऑफलाइन क्लास सेहो अहाँ सबके लेल चालू अछि, कर्पूरी चौक बहेरी। छवि के शब्दार्थ होइत अछि तऽ शोभा, की हेतै? शोभा, तऽ डी द राइट आंसर भऽ जायत। क्वेश्चन नंबर 72 अछि, भुवने अक्षय यत भारती वाणी ताकर सार सार पद सचतै बांधल गीत कतहु परिमाणी, ई पदक पाँति कोन पाठसँ लेल गेल अछि? तऽ विद्यापति वंदना पाठसँ लेल गेल अछि, भऽ जेतै 72 के A the right answer. Question number 73 छै, सात समुंदर पार के विद्या थिक तऽ यात्रा स्मरण। क्वेश्चन नंबर 74 अछि, क्रिसमसक अंतिम दिन यदि बर्फ खसैत छैक तऽ ओकरा कहल जाइत अछि तऽ व्हाइट क्रिसमस कहल जाइ छै। कोन? व्हाइट हाइट क्रिसमस जकरा कहि सकै छियै। क्वेश्चन नंबर 75 अछि, अवसत्र शब्दक अर्थ होइत अछि तऽ अहाँके उदास। क्वेश्चन नंबर 76 अछि, पाठ्य पुस्तक में गौरीकांत चौधरीकांत के रचना के विद्या अछि तऽ काव्य छी, कथी? कविता, काव्य, याद रखम 76। क्वेश्चन नंबर 77 अछि, मनो यानी कि अच्छा स्मृतिकण के रचना अछि तऽ स्मृतिकण के रचना अछि अहाँके भुवनेश्वर सिंह भुवनक, इनकर भुवनेश्वर सिंह भुवनक, तऽ 77 के भऽ जेतै A the right answer. Question number 78 पर चलू, मनबोधक कृति बाल लीला गृहीत अछि तऽ कृष्ण जन्मसँ, कोन चीजसँ? कृष्ण जन्मसँ। क्वेश्चन नंबर 79 79 में सीमंतनीक रचना छथि तऽ सीमंतनीक रचना अछि अहाँके परमेश्वर झा। की लाइक करै छी अहाँ सब? कि बार बार कहब तब करबै? सब्सक्राइब करै लए कहब तब करबै? फटाफट सब्सक्राइब करू चैनलके और लाइक करियौ। कुछ खत एहिसँ थोड़के ने अहाँके कुछ घटेवला छै, लाइक आ सब्सक्राइब करबै तऽ अहाँके लेल तैयारी करा रहल छी, एते तऽ कऽ सकै छी, अहाँ सबके लेल एते मेहनत कऽ रहल छी। क्वेश्चन नंबर 80 अछि, डॉक्टर सी वी रमन नोबेल पुरस्कारसँ सम्मानित भेला तऽ हिनका जे छै ने डॉक्टर सी वी रमन के 1930 में नोबेल पुरस्कार भेटलै रहए। क्वेश्चन नंबर 81, पंडित गोविंद झा के साहित्य अकादमी पुरस्कार भेटलनि तऽ 1993 में, कहिया? 1993। क्वेश्चन नंबर 82 अछि, नक दर्पण के रचनाकार अछि, नक दर्पण के रचना अछि तऽ अहाँके गोविंद झा, गोविंद झा। क्वेश्चन नंबर 83 अछि, प्रतिनिधि के कृति अछि तऽ प्रतिनिधि कृति अछि ललितक, कथी? ललितक। क्वेश्चन नंबर 84 अछि, ललितक कृति पृथ्वीपुत्र के विद्या अछि तऽ उपन्यास। की छै? उपन्यास, बी आंसर। क्वेश्चन 85, सोमदेवक मूल नाम अछि? तऽ सोमदेवक मूल नाम अछि अहाँके गौरीशंकर प्रसाद। कथी? Gaurishankar Prasad, A the right answer. Question number 86 भऽ जेतै, सोमदेवक साहित्य अकादमी पुरस्कार कहिया भेटलनि? तऽ 2002 मे भेटलनि। क्वेश्चन नंबर 87 अछि, उपेंद्र ठाकुर मोहनक कृति अछि? तऽ अहाँके फूलडाली अछि। कथी? फूलडाली। क्वेश्चन नंबर 88 अछि, खग के शब्दार्थ होइ छै चिड़िया। क्वेश्चन नंबर 89 अछि, प्रभास कुमार चौधरी के जन्म भेलनि अहाँके 1941। प्रभास कुमार चौधरी के जन्म भेलनि 1941। क्वेश्चन नंबर 90, प्रभास कुमार चौधरी कृति हमरा लग रहब की विद्या अछि? तऽ उपन्यास। क्वेश्चन 51 अछि, शतदल के कृति अछि? तऽ कशकांत मिश्र मधुप। क्वेश्चन 42 अछि, ध्रुव अभिमन्युक रचना अछि? तऽ किरण जी के, कांचीनाथ झा किरण के। क्वेश्चन 93 अछि, चंद्रबिंदुक रचना छथि? मायानंद मिश्र। क्वेश्चन 94 अछि, सुरेखा रागिनी के के संबंध, यानी कि सुरेखा और रागिनी के बीच में संबंध छल बहिनक। कथी के? बहिनक, बहिन छलै रहै एकर। क्वेश्चन 95 अछि, ओवरलोड कथाक पात्र दीनानाथ, ओवरलोड कथाक पात्र दीनानाथक पत्नी के नाम अछि? तऽ शीला। क्वेश्चन 96, मिसेज खन्ना रागिनी के छलथिन? तऽ सहकर्मी। कथी? सहकर्मी। Question 97, doctor sir C V रमणक पिताके नाम की छल? तऽ चंद्रशेखर अय्यर। क्वेश्चन 98 अछि, डॉक्टर रमणक ब्रिटेन रॉयल सोसाइटी फेलो निर्वाचित भेला? तऽ 1924 मे। क्वेश्चन नंबर 99 रहै छै, मैथिली महासभाके स्थापना भेल? तऽ 1910 मे। अंतिम क्वेश्चन, बिंदनाथ झा के गगनाथ झा सँ संबंध छल? तऽ संबंध कहै छल भायक संबंध छल। कथीके? भायक। एहि प्रकारसँ अहाँ सबके 100 क्वेश्चन करबेलहुँ। तऽ अगर अहाँ सबके अगर वीडियो पसंद भेल हैत तऽ वीडियोके लाइक करू। अगर चैनल पर पहिल बेर जुड़ि रहल छी, चैनल सब्सक्राइब केनाइ नहि भूलब। आओर अहाँ सब चाहै छी कि वीडियो मैथिलीके आबैत रहै, तऽ चैनलके सब्सक्राइब केनाइ नहि भूलू। ठीक छै, देखियौ, देख सकै छी अहाँके लघुत्तरीय क्वेश्चन सब सेहो सब अछि एहि बेरके, आ पैटर्नो अहाँके पता चलि रहल अछि। अगर चाहै छी लघुत्तरीय दीर्घोत्तरीय आंसर तऽ हमरा कमेंट करू, अहाँ सबके लेल दीर्घोत्तरीय लघुत्तरीयके आंसर सेहो हम अहाँ सबके हम प्रोवाइड करबा देब। तऽ वीडियोके एहि जगह समाप्त करै छी।